करिए, हमर कामे है घूमे फिरे वाला। तऽ ओ आराम दऽ कहलियै, आइ केम्हर से चान उगलै से आराम दऽ कहै छी? कनिया जे अपना घरवलाके कहै आराम कऽ लिअ, तऽ समझ लियौ महारानी प्रसन्न नहि, अति प्रसन्न छथि। ई 2 दिनके छुट्टी लऽ कऽ गाँव एलियै। कहै नहि है, जनियो जातिके समझना या कलकत्ता पैदल जेनाइ बरोबर है। जँ महीना 2 महीना घर पर बैठ जाओ तऽ देख लियौ एकर बड़बड़ानाइ। ई पाइ सटि गेलै, ओकर तगेदा होइ है, दोकान वलाके उधारी बढ़ि गेलै, लोन वलाके पाइ दैके है। देखियौ ने एकर खेल। आ जब 5-7 दिनके छुट्टी लऽ कऽ आउ, तब ओ इएह बजती कि आ 2 दिनके छुट्टी लऽ कऽ गाँव एली। मरद जाइत बेचारा, करो तऽ करो की।